एना जे रूप सजा कऽ गे निकलबे मुँह बना कऽ गे कलबो किरना के कटा देखा कऽ गे। अरे बौआ सुन न रौ, सार भूख लगल छै, दै छै खाय लए, अपना माइयो के नहि कहै छै। बैगन। सार अपने धुन में छै, सार कान में की कान खोंचि लेने छै आ दए के ने नाचै छै, लगै छै हमरा से पहिने वएह मरि जेतै। अरे सुन न रौ। कथी कहै छह? चाचा करैत रहै छै हरदम। सार सुनि लै छै, कहै छै कथी होइ छै हौ? सार ने भूख लगल छै से नहि सोचै है, आँय, तब कहै छै कलजुग कहै छै सार धिया पुता हरामी की। आँय, जब ओकर बापे नहि छियै हमर तऽ ई कतऽ से हेतै? कथी कहै छौ? कते चिकन यूट्यूब पर गाना सर्च करि कऽ सुनै छलियै आ ई हरदम एको रति चैन से नहि रहऽ दै छै, चा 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 करैत रहै छै, मन तऽ छै कंठे पकड़ि कऽ मारि दियै। सार मारि देने रे, तहियो से खाय लए मांगे छै दै नहि छियै, मारे खाय लए बहुत मांगै नीक कहै छै, मारि देना चलि जेबै ऊपर। कथी कहै छै कह? जो ने माय कहियो कनि खाय लए देलहुँ, भूख लगल छै। हँ? एते चिकन हम गाना सुनै छलियै, खाय लए दिअ। 6 महीना के बाद बाहर से घर जा रहल छी। टेम्पू वाला के कहलिए घर पर उतार देलक, घर पर नहीं उतार देलके, रस्ते में उतार देलके। हमर बाबू बीमार छै घर पर, मौगिया के कहै छलियै बात करा देलक, बात नहीं करा दै छलै, कन्ना छै नहीं छै थाह नहीं छै। मैं गे बुढ़वा खाल किया ने देली, हरदम टाटा करे छो। हे खाय लए तऽ दैते छलो, जाइते छी, लेकिन बनतै तब ने। कते चिकन हम गाना सुनऽ छलियै, सोहन सुनऽ दै छै, जो जल्दी खाय लए दिअ। तब तऽ रोटी खेबै तऽ रोटी बनेबै तब ने, जाइ छियै दै लए। हटा करे छो। हटा। ई बुढ़वा चर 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 करैत रहै छै, धिया पुता से मुँह लगेनाइ जरूरी छै। आँय हाँ, घर और तऽ बदलल बुझाइ छै ने, पैसा जे भेजलियै मौगी हमर काम और करे न छै। हैया लेथिन, हैया लेथिन। आहा, कनिया ला कऽ चलि एलहुँ, हमरा पेट में बिलाइ कूदै छलै। या ई कथी तू ला कऽ एलह? नून तेल अचार, ई खाना कुत्तो बानर खतै? आ से देलह हमरा खाय लए। कुत्ता मानर नहि खाइ छै, लोगे खाइ छै। ई तऽ ई देखियौ सुखला रोटी और ई अचार, और डॉक्टर मना करने छै हम अचार खाय लए, से नहि बुझै छ। घरमे रुपैआ नहि छलै बैगन। से अहाँके दतू तरुआ भुजवा आर कए कऽ। आ बौआ जे पठा देने छलै रुपया से की करलियै? रुपैआ खर्चा भऽ गेल। तऽ ई हम ई खाना नहि खेबै सुखेला रोटी और। हँ, खेथिन तऽ खा लेथिन, नहि खेथिन तऽ भुखले रहथिन। हम अपन चललू अंगना। देखो सुखला रोटी और देने छै। भगवान अगर नीक करते बोल में जे केना देतो। गो बाबू, गो भगवान नीक नहि करते हमरा। भगवान दुनू माय बेटा एके रंग छै। भगवान बूढ़ में सुखला रोटी खियाबै छै, ओकरो बेटा के एनाहिते खियाते। अचार देने छै। हमर बेटा रहितियै घरमे तऽ ई दिन देखऽ पड़तियै? बाहर भागि गेल छै, आब कहिया दिन एतै, मरबै तबे हेतै ओ चोरा। बाबू हे, गोर लागै छियौ। खुश रहू बेटा। आहो बाबू, तऽ गिलास लए कऽ तू आशीर्वाद देबह? तऽ आशीर्वाद देलियौ ने रे, गिलासे लए कऽ देलियौ तऽ। चलो ठीके छै, आशीर्वाद तऽ फेर देलहक ने। बाबू हौ, मारी सुखले रोटी अचार नून मिरचाई नून तेल ई के देलकौ हौ? तऽ की करबो, ओनाहिते दुखे छै तऽ हम की करबो? आँय, तोरे कनिया देलकौ खाय लए टेटला रोटी और। आय हो बाबू, हमर कुनौली वाली तोरा सुखलहा रोटी देलकौ खाय लए? वएह तऽ देलकौ, और के देलकै सुखला रोटी खाय लए? आँय? लेकिन हमरा तऽ विश्वास नहि होइ छौ। जो तऽ जाके पूछिए ले। हौ, एते ढौआ के ढौआ रुपैआ भेजै छलियै, तब तोरा केना सुखला रोटी देलकै खाय लए? ओ कहै छै खर्च भए गेलै रुपैआ। खर्च भए गेलै? केना कथी में खर्चा करलको नहि करलको, हमरा दै छै सुखला रोटी खाय ले तऽ हम सुखले रोटी खेबो ने। रह, हम बोले ना आबै छियै, बुझलक? तू 5 मिनट बैठ बैठ, हम 10 मिनट में बोले ना आबै छियै। बैगन। जा। लेकिन हे देख, ई बैग तू अपना लए रखने रहिह, बुझलक? हम आबै छौ बोला कऽ। बैठू। कहलू हमरा बाबूके देखियौ, सुखले रोटी और नून जे देने छियै, तऽ ई बात ठीक लगैया अहाँके? ठीक केना नहि लगै छै से कहू तऽ। हँ। तऽ हमर अहाँ जे रुपैआ भेजै छलियै, अहाँके रुपैआ हम खा लेलियै? आँय? देखियौ तऽ, घर बनेलहुँ, गिट्टी गिरबऽ पड़लै, ईटे गिरेलियै, बॉल गिरेलियै, सिमटी गिरेलियै, छड़ कथीमे हम पैसा खर्चा करलियै? सब ना तरुआ भुजरा खाइ लए दै छलहुँ तऽ बड़ नीक। आइ की कहै छै, नून तेल रोटी देलहुँ तऽ बड़ खराब। आँय हो बाबू, तऽ तू केना कहै छह से हमरा तरुआ और नहि देने रहै खाइ लए? अरे, एके दिना देने छलो से नहि देखै छी, हम देहिए कहै छौ क्या दिना देने छलै। बुढ़ारी मे कथी लए झूठ बाजै छह? बुढ़ारी में हमर झूठ बाजबा? नहा दे, नहला संगे मे छह। देखी, कहि के चलि जाइ छौ। हे बाबू, की करबक, तोरे पुतोह छियौ, बुझलक? तऽ मैनेज कए कऽ चलऽ पड़ै छै ने। तऽ ई टटहला रोटी देते रे खाइ लए? खा लैके चाही ने। खा लेके चाही। अचार देने छै, अचार कोन ई अथी देलकै हैं? बूढ़ में तऽ ओहो अचार तोरा मिल गेल तऽ खा लैके चाही, तऽ तू मंगनी में घिनबऽ लगै छ। खा, हमहूँ जाइ छियौ। जो सार, जो मौगिए के साथ चक्कर में तू रहबी, जो। तऽ तू खाइत रह, ओहो मिलल छै खाइ लए। हम जाइ छियौ। बिहार मस्ती डॉट इन।